हो कतऽ जाइ छै भौजियो के माइयो के तहूँ कतऽ जा रहल छै सब कोइ एतैया एतैया कतऽ जाइ छै कहबऽ तब ने ओइये चलू बात करब रे ई मारि देतै हमरा रे जान हमरा मारि देत ई हमरा ई बौआ के लड़े के हमरा ई मारि देतो बकला अच्छा तोरा ले जाइ छै कतऽ ले जाइ छै सब कतऽ क्या गेलियै कतऽ ले आइ छै हमरा सुन ना हर हर खट खट कोनो काम में करैत रहै छै बेजगो बेरोजगारी भए गेलै एकटा गैप फॉर्म खोलना जे तही से गुजर जेतै से कनी कहि दी माय के हम या कनिया दुइए गोड़ा गैप फॉर्म सम्हारि लेबै कृषि हाकिम आबि रहल छै एहिठिना निरीक्षण करै लए सपड़ि गेलै माय तऽ एहन एहन 5 टा गैप फार्म खोलबै आ तहिठिना दिलीपो के राखि देबै तऽ ई अलग रहतै, हम अलग रहबै। आ हम अलगे रहबै। हम अलगे रहबै। हाँ, सबे गोरा अलगे अलगे अपन अपन चलायत। सब गोड़ा 5 टा फार्म भए जेतै, 5 आदमी। अगे 5,000। ओहन गाय फार्म हम नहि खोलबै। सबके गाये फार्म खोलबै, हमहूँ गाये पछाड़ी रहबै। रे ई गोबर उठबै ला एना करी हा। ए अहीं उठाब गोबर। हे, कोदारि लए कऽ गोबर। सुन न हमर गप। अरे 5 टा फार्म हेतै, 5,000 लीटर दूध हेतै। सुन न। बढ़िया बात कहैया तऽ दिक लगैया, खाली छोटका अच्छा। बेटा के पाछा ने और रहै तोहे आगू भए छै, एकरा ले आबू। डायरी खोलबे बड़का, कंटर के कंटर दही सप्लाई करबे, घी सप्लाई करबे देश विदेश आ मुल्क मातवर हेतै राम। मुँह से बनि आना आना माय के कल कल करै छी बकलेल जकाँ। ए सुन न, तकर मतलब ई सबके सटक ओहि हाकिम ले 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 जा रहल छ। क्या नहि गेलियै, कतऽ ले आइ छै ई हमरा आर के। हाकिम आबै छै, ओकरा स्वागत करबै, मानबै ओकरा, तब ने फॉर्म देतौ। देखै छी। तऽ उएह हाकिम के ले लियल छी तोरो सब कोइ। क्या हाँ रे। गेलियै ई कन के चल ये गई माय। माय के बात ने नहीं रहू ना, अहूँ के बता। नहि, बहुए के बात तऽ नहि। हाकिम छै कहाँ गे? हाँ, एकटा बात कह तऽ माय के, के नहि चाहै छै जे मुल्क के टका हुआ? हम तऽ कहै छी ओते नहीं पैसा वैसा एगे। बोलो ने कसी। ऊ जे गाय फार्म 5 टा खोले या 7 टा खोले तऽ यहाँ सकबी करेला हमरा नहि तऽ नहि हेतौ गोबर नहि तोबर सकबो फेकबो। हमे ओते गोबर। खाली खाय ला ए। सकतै दुनू। ते तोरा बोका हाथ केना केना। हे, सुन न। ओकर तऽ मौगी छै तऽ उठा के गोबर फेकतो, हमरा के छै? हमर माय नहि सकतै ओते करै लए। रह न, पहिने फॉर्म हुआ ने दही, तकर बाद जे छै से बात करिए। बाते ने बुझै छी, हाकिम के आबऽ दही ने। नौकर नहीं लोक राखि ली, दू गो चारि गो अपने से सब नहीं गोबर करी। ये हमरा सब फेकेते, ओकरा सब फेकेते, एकर बाँझ बुझै। ट्रैक्टर लगा के फेंकबै एहिठिना, तू दुनू गोटा ठड़ा रह स्वागत में। स्वागत में ठड़ा रह। अपना आरके एते रहू जे। देखै छी की करतो नहि करतो। हाँ, माय के बात नहीं करू से ओकर कहि गप दै में छी। नहि पड़। हाँ, हाकिम आबै दे दे रह। मारि देतौ तोरा ऐसम खटबते खटबते। मैं गे हाकिम एतो तऽ नमस्कार ठोकियो। तोरा खब के करिया नमस्कार। हम तऽ करबे करबै, अहाँ रहू ना, छोटका बेटा के बात ने खाली। हे, रह ना, हर हर खट खट नहीं करी ना। अहाँ के माय के खट खट नहि कर। रह, नमस्कार बकलेला हमरा करियो। मारि देतै रे जा। यावत है ने, अखनी येलो ने नमस्कार कए लेबै। आ वो एलै, अब ई नहीं तेरे के देखाई। नमस्कार कर। हैया गे मैं गे, हैया गे, हाकिम आरू चलि एलै। सबे गोरा कही। नमस्कार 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 नमस्कार। Welcome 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 ए दोस्त रे, अरे तू कहिया हाकिम बन गेली? अरे तोरी करे तो दिया या ओ बा, हमर दोस्त हाकिम बन गेल छै। रुक ना। या हमर दोस्त छै भैया। नमस्कार करना। ई दोस्त छै हमर साथ लए कऽ। हाँ, किस लिए हम यहाँ आए हैं? ये फार्म देखने के लिए आए। दोस्त, की खेबै अहाँ? अरे रुकू ना। हे। Welcome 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 welcome. Welcome कहै छै, welcome कहै छै। Welcome welcome. ये welcome कहियो ना, welcome कहियो कहै छै? Welcome. Welcome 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 welcome. हाँ। गो भैया, welcome नहि कहै छै, welcome कहै छै भैया, welcome नहि कहै ना। अरे बकलेला ये welcome मारि कहियो देत ना। दौड़ा के हमरा। Welcome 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 welcome. आप सर आइए, उसके बात पर ध्यान मत दीजिए। हैं? कैसा आदमी है वो? वो ऐसे ही बोलते रहते हैं। My बाप फैलो is my. Okay Ramlal भाई जी। फल्लो नहीं काउ कहियो ना। रामलाल जी। हाँ। आप ही का है ना ये? हाँ, हमारा फॉर्म है। चलिए, बहुत अच्छा लगा, बहुत अच्छा लगा। कुलदीप जी। हाँ। देखिए, डिटेल सब लीजिए इसका, है ना? अब अनुदान देना है तो फिर सब कुछ। अरे कुलदेव, तू कहिया हाकिम भए गेल? कार में चढ़ै छी तू रे, बाप रे। अरे चुप ना। चुप ना। हाकिम और संग एल छै, बाद में बात। दैन खन तन दैन है। ए रुक न रे। ये आपका भाई है? कुलदीप जी। हाँ। की कर रे कोई। अच्छा नहीं लगा मुझे। क्या, कौन है ये? कौन है? दोस्त छलै ई के पहिले के। अरे बचपन में कभी हमको देखा होगा, इसलिए याद करता है। बोल दीजिए यहाँ नहीं नहीं हाँ बोलने के लिए, हम बोले ठीक है? अकेले नहीं बोली। हाँ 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 कुलदीप जी, हाँ। इधर इधर, ये क्या है? ये तो ये गोबर है। गोबर है। ये ईटिंग किया है ना, तो ईटिंग किया है तो ये ईटिंग नहीं कही, सुन, लेटिंग कही है। हाँ, लेटिंग लेटिंग क्या? Toilet toilet toilet. Kuldeep ji हाँ चलिए, नहीं मिलेगा अनुदान यहाँ। नहीं सर मिलेगा। रुकिए ना नहीं सर। नहीं नहीं साफ मिलेगा। सफाई नहीं है ना। साफ सफाई साफ नहीं है। सफाई है, गाय देखिए ना भीतर में। नहीं नहीं ना सर, किसी गोबर ना है फिर मैं हमको दोसर इनाम दे देंगे। नहीं नहीं नहीं, यहाँ साफ सफाई नहीं है, ये इससे हम बहुत खेत में सारा। रखेंगे, सर। अरे बोलने दीजिएगा। फ्री देखती है ना। हाँ आप चुपिए ना हो। अरे देखिए हम बोल रहे हैं ना। आप कुलदीप जी, हाँ साफ साफ बोल दीजिए कि अनुदान नहीं मिलेगा क्योंकि साफ सफाई नहीं है, इससे बहुत बड़ा डिजीज सब आता है, दोस्त, कनी खैनी दियो ना। बीमारी आएगा। अरे रुक ना, खैनी खैनी तू परेशान के छी। और देखिए मुझे तो बिल्कुल अच्छा नहीं लगा, लेकिन इसका जो बर्ताव है कौन है बोलिए कि अच्छा से बोलने के बोले लिए। हैं, अभी बोले हैं, तुरंत बोले। इसमें भी आ रहे हैं। भए गेलै, तुरंत कार लए लेली, तुरंत ई सब। रामलाल जी, रामलाल ई जी, गोबर जे छै से हमर नेहा लगबै ने तऽ सब डाँट ना से कात कए देबै, सएह कहै छी ने। नहीं नहीं नहीं, मुझे अच्छा ही नहीं, सिस्टमेटिक ढंग से नहीं हुआ है ये स्मेल फार्म आ रहा आपका। है इसमें से। ठीक है। भीतर देखिए ना, ये गोटा न गोबर है। नहीं नहीं नहीं, मुझे ये फॉर्म के साइड में गोबर ये नहीं। गोदला के जोरे छींटा लगाई आगे। ऐसा ही करते अरे हैं आप। क्या करते हैं आप, ऐसा नहीं करिए। ऐसा कर दियो। मुझे आपका सर। व्यवहार अच्छा नहीं लगा और उनका भी व्यवहार मुझे अच्छा नहीं लगा, ठीक है। और आपका जो सिस्टम है गोबर बड़का हाथी यहाँ के नहीं ना बात रखना चल चाहिए। गोबर को जो साइड में खेत में आप छींटा ला के फेंकबै। नहीं नहीं, आप कुछ भी बोलिए नहीं मिलेगा। चलिए कुलदीप जी, संगे नहीं संगे मिलने वाला। भैया बड़का हाकिम भए गेलै तऽ हाँ, मान सर, जाइए। ये रोकियो ना, रोकियो नहीं ना नहीं सर, नहीं ये। नहीं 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 मिलेगा, ये नहीं रोकियो मिलेगा। ना। मान जाइए ना। ये, देखिए ए पर मच्छर सुनिए ना, हम जो है ना 4 बजे उठते हैं, सबका सफा करते हैं, तो नहाए टाइम में सब हम गोबर फेंक देंगे खेत खेत में। में फेंकते हैं देखिए सर। हम लोग निरीक्षण करने आए हैं, हम लोग का पूरा क्लीन क्राइटेरिया चाहिए, ठीक है। और अभी लेकिन जो है, हमको पूरा साफ रहना चाहिए, फिनाइल मारना चाहिए, और ये मशीन भीतर लगाना में चाहिए। देखिए, एक बार देखिए भीतर में। अरे कुलदीप जी, भीतर में चलिए देखिए। चलिए, नहीं होगा। सर एक बार ई देख गोबर जो हगा है, अखनिया हगा है। देखिए, अंदर में भी गोबर है। अरे हम देख लिए ना, आप कितना बार देखे? हाँ जो हम देख लिए यहाँ नहीं होना चाहिए तो नहीं होना चाहिए। चलिए ठीक है। जो हमारा नियम में नहीं है तो नहीं होगा। अब बड़का हाकिम हमर कह देलकै तऽ नहीं है। नहीं हतो। चलिए चलिए। और इसका बर्ताव भी मुझे कौन है, इसका बर्ताव भी अच्छा नहीं लगा, ये सुधरना चाहिए, ठीक है। बिल्कुल बिल्कुल। और आपको ऐसा ही नहीं बात मिलेगा। करते आप हैं, दूसरा ऐसा बार ही आते करते हैं, हैं। अब दूसरा बार आते हैं, देखते हैं अच्छा लगेगा तो फिर सोचेंगे, ठीक है। सर इसमें हम फैन भी लगाए हैं, देखिए अरे ना कुछ भी लगाए, फैन लेकिन से यहाँ क्या होगा? गंदगी है ना। एक बार वो देख हम दीजिए ना शाम सर। को नहीं, नहीं, सफा करते हैं। ठीक है ठीक है, आप सब आप मैनेज आप ऐसा ही कीजिएगा, बात करते दूसरा बार हैं। आएंगे। चलिए ये आपकी कार्रवाई। मेरा दोस्त था, फ्रेंड था तो अभी नहीं ना। स्कूल में सर एक बार मना दीजिए ना। हाँ सर मान जाइए बड़ ना, मेहनती केना छै सर। मान जाइए सर, मान जाइए ना। कहियो सर, कहियो सर के बड़ मेहनती केना छै। सर मान जाइए ना, नहीं मान रहे तो हम क्या करेंगे आप? ये यार एकरा चलता खाली, एकरा एकरा चलता खाली, एकरा चलता खाली, फॉर्म के चीज में एकरा चलता, एकरा अभी कर खेलती फॉर्म का। हर हर खट खट मारै छी ओकरा। जो पाँच सात दादा दिए तो तो उदय ना हर हर खट खट कर ये वो हमार साथी छलै तऽ हम कहलियै तऽ हम एकरा कथी हर कर कर करलियै। तऽ अहीं काम भंगार लिए ओकरा हाथी ओकरा केना फेकली, ई ढेरी लगा के ये राखना छी। ओइ सबके फोन करऽ पाँचटा फॉर्म कहै छी खोलबै, मगर गोबर ढेरी लगा के राखै छी से नीक होइ तऽ छौ। क्यों फेंकै छी घर में का? हम ही दुनू प्राणी सब एकटा काम कथी लए करू। राखने छलियै? आ उ अहाँ ढेरी फेकलियै? पूजा मैया करू। उ टॉयलेट केना रहे गाय और फेकना रहे कि दाहे लियो ना। ए, हमरा बोरिया के तऽ गोबर फेकैत फेकैत देह पर देखै छी सुते टा छै। ई छोड़ा के देखै छै पेटवा के खा पी के ढाल 1 लीटर दूध असगरे खा जाइ पेटवा। यहाँ के माइयो 2 लीटर के हम सब दिना के दै छी 2 लीटर का पियला। अब ले तो ही घर परिवार में ले के मान ले, हमरा आर के जाइ छै नहीं रहबे घर परिवार में। पता न भए गेलै रे ई बकलेलहा रे, बता भए गेलौ ई। तऽ सब कुछ हमरे कहै छौ नखनी, हम की कए देलियौ एखने? हम हमही कहलियै भागि जाउ हाकिम सबके। तब तऽ हाकिमे सोझामे बजै छली तब छोड़ा के मन दिमाग घुमि गेलै हँ बकलेलहा के। ए तो हमर दोस्त छै अरे तऽ हम अपन देखी दोस्त ने के कोना गेलै, चलि गेलै दुनू टाबा।